60 साल के भऽ गेलखिन हन, कतेक वृद्ध छथिन, लेकिन एखन तक हिनका वृद्धा पेंशन नहि भेट पेले हन। इएह छियै नीतीश कुमार के सरकार, इएह छियै बिहार सरकार जे ढिंढोरा पीटे छै जे बुजुर्ग के 1100 रुपया वृद्धा पेंशन दऽ रहल छियै, राशन दऽ रहल छियै, घर बाँटि देलियै हन। आ एखन हमरा सामने में देखबै जे 60 साल के बुजुर्ग छथिन, हिनका एखन तक वृद्धो पेंशन नहि भेटलन हन, नहि भेटैया वृद्धा पेंशन। नहीं यो। ककरो कहलियै कि नहि जे वृद्धा पेंशन के अप्लाई कऽ दिअ? पैसा घूस मांगे है। घूस मांगैया पाइ। कते कहैया पाइ दै के तीन लेल? हजार 4000। 3000 4000 दिअ तहन वृद्धा पेंशन भेटत। गरीब आदमी नहि यऽ अहाँके पाइ, ना। नहि दै छियै, नहि। तें दुआरे नहि बना दऽ रहल यऽ। इलेक्शन टाइम में तऽ नेता सब आबि कऽ कहैत हैत जे वोट दिअ, हम करवा देब, हम करवा देब। इलेक्शन बीत जाइ छै तहन नहि दैया कियो। कोइ नहि। घूस मांगैया। देख सकै छियै एखन ई विकलांग छथिन ई और बुजुर्ग छथिन। 60 साल हिनकर आधार कार्ड के अनुसार पूरा भऽ गेलै और ओहिके बावजूदो इएह छै व्यवस्था, इएह छै सुविधा जे एखन तक हिनका एगो वृद्धा पेंशन नहि भेट पेलन हन। एखन हम मलेशा भीड़ पर छी जे देखबै एखन ई कोन पंचायत में आबै छै? ई गोरघट्टा मोहम्मदपुर। गोरघट्टा मोहम्मदपुर पंचायत में आबै छै। अहाँ सब गांव से साइड में आबि कऽ घर बनेने छियै? हाँ। ई मलिषा भीड़ पर। भीड़ पर। देखायब जे एखन मलिषा भीड़ पर छियै। ई मलिषो भीड़ के बहुत बड़का इतिहास छै, कहानी छै। इएह कहानी जाने के लेल जखन एखन एम्हर एलहुँ हन तऽ हमरा ई 60 साल के विकलांग भेट गेलै हन, बुजुर्ग भेट गेलै हन, गरीब भेट गेलै हन जे आइ एगो वृद्धा पेंशन के लेल तरसि रहल छथिन आ हिनका एखन तक वृद्धा पेंशन एगो नहि भेट पेलन हन। तऽ वीडियो के जल्दी से शेयर करू ताकि एतुका शासन प्रशासन, वीडियो, मुखिया, पंचायत समिति, विधायक देखे आ अविलंब हिनका बुजुर्ग के, विकलांग आदमी के कम से कम वृद्धा पेंशन चालू करवा दे ताकि 1100 रुपया जे हिनका भेटते तो ओहो लऽ कऽ ई अपन गुजर बसर ठीक से कऽ पेता।